प्रणाम मिथिला, हम राधे भाई उपस्थित छी अपने लोकनि के बीच फेर से किछु नव हास्य व्यंग्य के संग और अपने लोकनि देख रहल छी राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के प्रस्तुति। याद अबैया आब त बिंदी लगभग लगभग जकरा टिकुली कहै छियै खत्म भेल जा रहल है टिकुली के प्रथा। आब त बुनका एलैया, टिकुली नहि छै, आब बुनका बुनका। हँ, रंग बिरंग के डिब्बा में रहै छै, एकटा गोलका में देखबै 12टा 14टा रहै छै, ओहिमे से निकालि कऽ ओहिमे से निकालि तऽ ई चीज हम अपन अनुभव एकटा काकी के पूछलियनि, काकी ये एकटा गप कहू, आइ काल्हि के तऽ महिला सबके बात नहि करब, अहाँ सब एतेक एतेक टा के टिकुली किया सटै छी? तऽ हमरा कहलखिन, बौआ रे नहि बुझली, जतेक नमहर लोक टिकुली साटै छै घरवला के ततेक उम्र बढ़ै छै। हम कहलियै आँय, घरवला के उम्र टिकुली से कथी छै, ऑक्सीजन? नहीं नहीं बौआ रे, ई सुहाग छै सुहाग। हम कहलियै सुहाग तऽ सुहाग तऽ सेनुरो छै। तहन तऽ देखे सेनुर सीताजी के पूछलखिन हनुमान जी जे किया लगबै छी माता, तऽ कहलखिन जैसे स्वामी खुश होइ छथिन। तऽ हनुमान जी पूरा देहे सेनुर, लाल देह लाली लसे धरु लाल लंगूर। हम कहलियै ओ माने सुहाग तऽ चाची भेलै घरवाला। तऽ हँ हँ रे बौआ घरवाला। हम कहलियै ओ आब देखियौ जो चाची के काकी के हिसाब से ई टिकुली घर वाला छै तऽ पहिने टिकुली के साइज एतेकटा छलै, तब भेलै एतेकटा, तब एतेकटा, तकर बाद भेलै अहाँके पहिने अबै ओ बियाह में देखैत हबै सेनुर अबै छलै और सेनुर घोड़ा अबै छलै, बिना सेनुर घोड़ा के बियाह नहि होइ छलै। ओहि सेनुर घोड़ा में नारियल तेल और पीपा सेनुर दऽ कऽ एहि आंगुर लऽ कऽ घोंका रैत घोंका रैत घोंका रैत घोंका रैत जखन ओ पूरा हलम हल के मिल जाइ छलै तऽ यो गो के बुझाइ जे चान उतारि कऽ टांगि लेलकै माथ पर में। लेकिन आब देखियौ जे पुरुष के स्थिति केहन भऽ रहलै। काकी के हिसाब से जो ओ टिकुली पुरुष छै, सुहाग छै, घरवला छै, तऽ ओहि घरवला के स्थिति देखियौ। पहिने घरवला के एतेक इज्जत छलै तऽ एतेक टा के, धीरे धीरे इज्जत घटलै, एतेक टा भेलै, एतेक टा भेलै, तब इज्जत भऽ गेलै मखमल वाला, एतेक टा के मखमल, तकरा बाद इज्जत भऽ गेलै प्लास्टिक वाला, आ आब तऽ इज्जत भऽ गेलै बुनका। हँ, ओतबे नहि होइ छै, पहिने लोक एकेटा टिकुली साटै, आब देखै छियै एकटा रहै छै ताहि पर दोसरो चढ़ल रहै छै। एहिसे पता चलै छै दू दूटा सुहाग छै। हँ, दूटा डबल सुहाग। आ सबसे बड़का गप, कोनो पार्टी में जे गेल तऽ आइ काल्हि के तऽ लोक आब कपड़े के मैचिंग के चप्पलो तकै छै, पर्सो तकै छै, आ पार्टी में चलि गेल आ बेमेल यदि कपड़ा के संगे ओ टिकुली के मैचिंग नहि होइ छै तऽ कोनो लेडीज के देखलक, कहलक गे बहिन गे तोहर सुहाग बड़ नीक सूट करै छौ, हमर वाला तू लऽ ले, अपन वाला हमरा दऽ दे। आब घर वाला के हेरा फेरी सेहो हुआ लगलै हन सुहाग के, घर वाला सुहाग टिकुली। ओतबे नहि, ए सबसे देखियौ कष्टप्रद स्थिति कतऽ छै। ओ बेचारा जब टिकुली सुहाग छै तऽ कतौ साटल भेटत तकिया में, कतौ साटल भेटत बाल्टी में, कतौ जग में, कल में। आ सबसे बड़का गप होइ छै जे दिल्ली वाला बम्बई वाला सब छथिन, हुनका सबके कनिया जाइ छथिन बाथरूम में नहाय लेल, आ ओ बाथरूम में नहेली, ओहि सुहाग के उतारि कऽ साटि देली, आ कहीं बौआ के छुट्टी भेलै स्कूल के आ गाम चलि एली तऽ 2 महीना में कफ, ठंड, मलेरिया, टाइफाइड सब पकड़लक ओहि घर वाला के, सुहाग मरत ओहिमे बियाह किया केल ई टिकुली। हाँ, एगो महिला के देखलियै एते गो के टिकुली। हम कहलियै ओ रहे बेचारी हरियाणा के, तो हम ओकरा कहलियै बहन जी क्या बात है, बहुत अपने हस्बैंड को आप मानते हैं? तो हाँ हाँ बिल्कुल सही कह रहे हैं, मैं बहुत प्यार करती हूँ उनसे। हम के वाह। दोसर दिन भेटले करीब 5-7 दिन के बाद तो देखलियै छोट। हम के क्या बात है, सुहाग का साइज छोटा हो गया? हमरा कहले नहीं वो बीमार चल रहे हैं अभी। हम कहे ओ तेसर बेर जब भेटले तो और छोट रहे। हम कहले कि अब क्या? तो नहीं वो हॉस्पिटल में है। चारिम दिन देखलियै बिना टिकुली के। कहले की भेले, क्या हुआ? कि वो आपके भाई साहब गुजर गए। हम के वाह हा बहुत दुखद बात। पांचम दिन देखलियै फेर एतेक टा के टिकुली। हम कहे भाभी जी आपने तो उस दिन बताया था कि भाई साहब गुजर गए, फिर आज मैं देख रहा हूँ इतना बड़ा बिंदी, क्या बात है? तो हाँ मैंने दूसरा भाई साहब ले आया आपका। वाह। देखियौ तऽ इहो होइत छै जँ टिकुली के सुहाग कहल जाइ छै तऽ ई एक्सपायरी डेट भेला के बाद बदललो जा सकैया, इहो हम देखलियै या। लेकिन ई संस्कार हमरा मिथिला में नहि अइ। ई जतऽ के बात कहलहुँ तते टा होइ छै। लेकिन बस एतबे कहब जे जँ पुरुष और स्त्री दुनू समानांतर छै, दुनू एक गाड़ी के पहिया छै, तऽ एकटा में कम हवा रहतै, दोसर में बेसी हवा रहतै, तऽ ओ गाड़ी के चलऽ में दिक्कत करतै। तैं रेल के पटरी जकाँ हमेशा रहबाक चाही। और पति पत्नी के जिंदगियो तेहने होइत छै, संग समांतर में चलैत तऽ छै, लेकिन मिलन एक ठाम कहियो नहि प्रेम से होइ छै, सब दिन लड़िते झगड़िते रहत, लेकिन संग चलऽ के छै। तहिना रेलवे पटरी के अपने देखैत हेबै, ओ मिलै नहि छै लेकिन ओ संग चलै छै। हमरो अहाँके जिंदगी तेहने अइ, और एहि जिंदगी के हम मिलाबऽ के लेल आयल छी राधे भाई अपने लोकनि के बीच। जँ हमर विचार सँ अपने लोकनि अवगत होय, अहाँके बुझाय जे राधे भाई ठीक कहलखिन, तऽ जरूर हमर चैनल के शेयर और सब्सक्राइब कऽ देबै और एकरा आगाँ बढ़ेबाक लोक तक प्रयास करब। धन्यवाद।